बियाह केने रही। हाँ, ई गप ध्यान रखब। हाँ, बहुत आदमी कहे भैया हमें कनिया अहाँके बड़का फैन यऽ। हम कहलियै हमरे भरोसे बियाह नहि रही। हैं, कनिया फैन यऽ तऽ फैन यऽ तऽ भेजू, बड़ गर्मी लगै छै स्टेज पर। तऽ ई छै समयके प्रभाव। ओना मोबाइलके गप हम तऽ बहुते मोबाइल पर बजै छियै, लेकिन एखन हम चलैत चलैत एकटा आओर सुना दै छी कि एक दिन अहिना भोरे भोरे मोबाइल पर चैटिंग करिते कनियाके कहलियै जलखै बनलै? कनिया कहले जे हँ बनि गेलै। हम कहलियै दिअ। ओ बेचारी हमरा टेबुल पर मे राखि गेलखिन, कहलखिन जलखै धऽ देलहुँ। हम चैट करिते करिते एना कऽ रोटी तोड़लियै, डुबेलियै, मुँहमे देलियै, कोनो स्वाद नहि भेटलै। हम खिसिया कऽ कहलियै ये 20-20 हजार रुपया जे राशन वाला के जाइ छै एहि दुआरे नहि नून बुझाइ, नहि हल्दी बुझाइ, नहि मसाला बुझाइ, एने दालि तरकारी बनै छै। घरवाली किचन में से बेलना लऽ कऽ निकललै, दू हुर हमरा देलकै, हाथ से मोबाइल छीन लेलकै। कहलकै अहाँ ठीक से देखियौ तऽ, अहाँ दालि तरकारीमे डुबा कऽ खेबै तब ने स्वाद बुझायत, अहाँ तऽ तखन से पानिवला गिलासमे रोटी डुबा कऽ खाइ छी। तऽ ई मोबाइल बड्ड सा हँ ई सबसँ आहा हा। ओहि दिल्लीमे देखबै मेट्रो वाला जे ट्रेन चलै छै ओहिमे नीक नीक मुँहके लड़की, भगवान एते सुन्दर बनेने छथिन लड़कीके, आ तकरा बाद ओ जे सेल्फी लेत तऽ हे बुझायत जेना कोनो 80 बरसके बुढ़वा बीड़ी पियैके प्रैक्टिस कऽ रहलै यऽ। भगवान मुँह नीक देलथि यऽ तऽ हम तऽ अपने कहै छी जे हमर मुँह नीक नहि यऽ, हमर फूटल भाङल मुँह यऽ। ओ तऽ हमर घरवालीके नसीब तेज छलै जे हम भेट गेलियै, नहि तऽ हम कतऽ भेटतियै। हमरा बराक ओबामाके पत्नी पहिने नोत देने रहथिन जे मैं तलाक दे रही हूँ आप आ जाइए। लेकिन हाँ चलै छी, एखन बड़ा सुन्दर माहौल अहाँ सब बना कऽ रखने छी और भगवान करे हम एतने जनै छियै जे अहाँ सबके ठोर पर हंसी अगर हम लऽ अबै छी तऽ हम शायद भगवान के सबसँ पैघ सेवा करै छी। कहलकै घर से अगर मस्जिद हो दूर तो चलो यूं किया जाए, किसी रोते हुए बच्चे को हंसाया जाए। और हम अहाँके ठोर पर हंसी आनै छी। चाहब जे एक बेर राधे भाई के लेल थपड़ी जोर से बजबाके चाही। दुनिया के सबसे बड़का व्यापारी अहाँ के बीच मंच पर है। हमरा लग में ने अंबानी ने टाटा ने बिरला, क्यों ने, सब फेल, जीरो। किया टाटा बिरला अंबानी किया कमाई छै धन? खुशी के लेल। क्यों भी अहूँ कमाई छी पैसा कथी लेल? खुशी लेल। आ जखन राधे एतबे समय में आबि कऽ अहाँके एतेक खुशी दऽ सकैया तऽ हमरा से पैघ व्यापारी और के भऽ सकैया दुनिया में? की सरकार गलत कहै छी? तैं हम कहै छी यारी मिले ककरो ककरो यार मिले, फूल मिले ककरो ककरो फूलक हार मिले, दोस्त मिले ककरो ककरो गद्दार मिले, लेकिन राधे भाई सनक कलाकार के यहाँ तमाम श्रोता के भरपूर प्यार मिले, थपड़ी के बौछार मिले। यह कल्पना के संग बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। चलै छी।